अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। राजद का राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आ बिहार विधानसभा में नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव मंगल दिन कहलनि जे छात्र सब पर गोली चलाबय के मामला में सरकार के स्पष्ट करय पड़त कि AK-47 सं फायरिंग के आदेश के देने छल। एहि मुद्दा के संग पेपर लीक, बेरोजगारी आ भर्ती प्रक्रिया में कथित अनियमितता के विरोध में 19 अगस्त के राजभवन मार्च निकालल जायत। गया जिला के डुमरिया प्रखंड के चहरा पहरा मध्य विद्यालय के छात्र छात्रा विद्यालय में कथित अनियमितता के विरोध में सड़क पर उतर कर प्रखंड मुख्यालय पहुंचलथि। ग्रामीण के संग पहुंचल छात्र हाथ में अपन शिकायत लिखल तख्ती लेने छलाह। छात्र सब विद्यालय में मध्याह्न भोजन में अनियमितता, फर्जी हाजिरी आ सरकारी राशि तथा चाउर में कथित गड़बड़ी सहित अन्य आरोप लगौलनि। बिहार में शराबबंदी लागू भेला के बाद सूखा नशा के कारोबार बढ़बाक आरोप के बीच पुलिस नशा तस्करी के खिलाफ कार्रवाई तेज क देने अछि। पटना जिला के मोकामा पुलिस सिमरिया बख्तियारपुर फोर लेन पर एकटा लग्जरी कार सं भारी मात्रा में गांजा बरामद केलक आ 2 गोट तस्कर के गिरफ्तार सेहो केलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे गिरफ्तार तस्कर में एकटा महिला सेहो शामिल अछि। युवा कार्य आ खेल मंत्रालय द्वारा मंगल दिन राष्ट्रीय खेल पुरस्कार 2025 के घोषणा कयल गेल। एहि वर्ष विभिन्न खेल क्षेत्र के 17 टा खिलाड़ी के अर्जुन पुरस्कार के लेल चयनित कयल गेल अछि। ओतहि 3 प्रशिक्षक के द्रोणाचार्य पुरस्कार देल जायत। भारत के उच्चतम न्यायालय के पूर्व न्यायमूर्ति अरुण कुमार मिश्रा के अध्यक्षता में गठित चयन समिति के सिफारिश के आधार पर सरकार द्वारा विभिन्न श्रेणी में खिलाड़ी, प्रशिक्षक आ संस्था के सम्मान लेल चयन कयल गेल अछि। बिहार में चारिम चरण के शिक्षक भर्ती परीक्षा के प्रतीक्षा अब समाप्त भ गेल अछि। बिहार लोक सेवा आयोग यानी कि बीपीएससी मंगल दिन 32,388 शिक्षक के पद पर नियुक्ति के लेल विज्ञापन जारी क देने अछि। विज्ञापन जारी होते शिक्षक अभ्यर्थी सब में उत्साह के माहौल देखल गेल। एहि भर्ती में सबसं बेसी 16,101 पद कक्षा 11-12 धरि शिक्षक लेल निर्धारित कयल गेल अछि। प्राथमिक आ माध्यमिक स्तर पर सेहो महत्वपूर्ण संख्या में पद खाली अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा स्वतंत्रता दिवस के अवसर पर लाल किला के प्राचीर सं उद्घोषित शक्ति के सप्तधारा के धरातल पर उतारबाक लेल कृषि आ ग्रामीण विकास मंत्रालय के विभाग सभक संकल्प कार्यक्रम मंगल दिन पूसा स्थित सी सुब्रमण्यम सभागार में आयोजित भेल। कार्यक्रम का विषय छल शक्ति के सप्तधारा सं कृषि आ ग्रामीण विकास के नव दिशा। केंद्रीय कृषि एवं किसान कल्याण तथा ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान उपस्थित अधिकारी, कर्मचारी, वैज्ञानिक, किसान, लखपति दीदी, खाद्य प्रसंस्करणकर्ता, निर्यातक आ किसान उत्पादक संगठन के प्रतिनिधि सबके विकसित, समृद्ध, आत्मनिर्भर, सशक्त भारत के निर्माण के सामूहिक संकल्प करौलनि। बिहार सरकार मंगल दिन राज्यक पुलिस प्रशासन में पैघ फेरबदल करैत 17 टा आईपीएस अधिकारी के स्थानांतरण क देलक अछि। एहि फेरबदल में भोजपुर आ सीवान के पुलिस अधीक्षक यानी कि एसपी सेहो शामिल छथि। अपने के जनतब दऽ दी जे दुनू जिला में हाल के दिन में पुलिस कार्रवाई के लऽ के विवाद सामने आयल छल। कटिहार के फलका थाना क्षेत्र के मोरसंडा पंचायत के छोटी चतर गाम में रवि दिन विवाद के लऽ के दूटा समूहक बीच भयंकर झगड़ा भ गेल। दुनू समूह के आधा दर्जन सं बेसी लोक घायल भेल छथि। परिवार के सब सदस्य घायल के इलाज के लेल फलका सामुदायिक स्वास्थ्य केंद्र लऽ गेल, जतय हुनकर इलाज कयल गेल। अपने के जनतब दऽ दी जे दुनू समूह द्वारा अलग अलग आवेदन में फलका थाना में प्राथमिकी दर्ज कराओल गेल अछि। शेखपुरा थाना सोम दिन गश्त के दौरान अंतर्राज्यीय साइबर धोखाधड़ी गिरोह के एकटा कुख्यात सदस्य के गिरफ्तार केलक अछि। पुलिस ओकरा सँ दूटा मोबाइल फोन बरामद केलक अछि, जाहि सँ साइबर धोखाधड़ी सँ जुड़ल महत्वपूर्ण सबूत भेटल अछि। गिरफ्तार संदिग्ध के पहचान कबीरपुर निवासी महेंद्र यादव के बेटा उतीश कुमार के रूप में कयल गेल अछि। मिथिला के मखानक कारोबार के अंतर्राष्ट्रीय बाजार सं जोड़बाक दिशा में बेनीपुर सं महत्वपूर्ण पहल शुरू कयल गेल अछि। शक्ति नेचुरल एक्सपोर्ट बेनीपुर आ धरोड़ा स्थित लक्ष्मी गुलाब मखाना केर संयुक्त प्रयास सं करीब 4 मीट्रिक टन मखान यूएई भेजल जा रहल अछि। बताओल गेल अछि जे मखान बेनीपुर सं सड़क मार्ग सं कोलकाता पहुंचत आ ओतय सं यूएई पठाओल जायत। एहि पहल सं स्थानीय स्तर पर मखाना के प्रसंस्करण, पैकेजिंग आ कारोबार के संग रोजगार के अवसर सेहो बढ़ल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।